5 मिनट पैरे गेलहुँ घुरि कऽ। तऽ आ रॉन्ग साइड से, गलत साइड से गाड़ी नहि लऽ जा सकै छलियै ने। चलिए, भाइ साहब हमर छथिन, उड़ा दै छथिन एकदमसँ, की कहू, अजीब छनि हुनको। चलू, देखबै छी आओर आगाँ। चलिए, के एन एच पर छी अखन जे छै से मने आब अररिया संग्राम पहुँचे वाला छी। देखियौ, बोर्ड लागल है, बोर्ड लागल है, चलि जाउ। जय भोलेनाथ, हर हरि बोल, बोल हरि बोल। चलिए, देख लिअ, अपन हाईवे पर छी। आम सब कते नीक मजरल है, देखै छियै? बाप रे बा, ए देखियौ आम सबके नजारा। चलिए, ई हर्री गाँव के आसपास अछि छियै। आम सब देखियौ, एकदम मजरल छै, बड़ी जबरदस्त। ई गाँव के नाम तऽ हमरा नहि मालूम है, लेकिन देखियौ, बहुत अच्छा गाँव के स्थिति है। जे गाँव है, चलिए, बहुत अच्छा स्थिति में देखै छियै, बहुत नीक लागि रहल है। लेकिन ई सब अहाँके अररिया संग्राम वाला रोड में पहुँचैये वाला छै। अररिया संग्राम कतेक कतेक नीक है। देखियौ, बाबा के मंदिर देख लियौ। जय हो बाबा। देखियौ, पेट्रोल पंप जगह जगह भऽ रहल है। देखियै, मिथिला के नाम रोशन करै जाओ, मिथिला भाषा के जगाओ। देखियौ, तारा गाछ सब, तारी के गाछ छै ई सब छियै। कते नीक है के NH के देखियौ। आइ अररिया संग्राम लगमे एगो गाँव छै, रही गाँव के नाम छै। तऽ हमर दोस्त एगो रहै छै अमरनाथ जी, आ हुनके घर पर जा रहल छी। फेर हुनका सब संगे हैत तऽ जायब बाबा चंद्रेश्वर नाथ के मंदिर पर। देखै छियै ने आगाँ के कार्यक्रम की छै, लेकिन बाबा के दर्शन अहाँ सबके करेबे करब आइ। चलिए, देखियौ, किछो छै, स्वास्थ्य विभाग, बिहार सरकार छियै। अररिया संग्राम पहुँचै वाला छी। जेनाकि अररिया संग्राम हम आबि गेल छी आओर हमर दोस्तो एगो ओतऽ रहै छथि, गंगाधर चौधरी रहै छथि एही गाँवके आसपासमे, बुझलियै? लेकिन अखन सब बम्बइमे शिफ्ट छथि, बुझलियै? तऽ एलहुँ हेँ। बुझलियै? देख लिअ अररिया संग्रामके मार्केट, बुझलियै? दै छियै मिठाइ दोकान सब, देख लियौ छियै। देखियौ, हमर भाई साहब, हरि बोल भाई साहब, मिठाई कीन रहल छथि। भाई, हरि बोल। हरि बोल, हरि बोल। देखियौ। 1 किलो दियौ। दै छियै गाँवके रसगुल्ला सब, देखियौ। दै छियै। केना यौ रसगुल्ला यौ? 220। 220 रुपये छै। 200 रुपये। दै छियै। अररिया संग्राममे भाईजी छै ने? आइयो आ देखियौ, ई भाई साहबके दोकान छनि। कतऽ छै भाईजी दोकान? चौक। आँय? की नाम है दोकान के? राज मिठाई घर। राज मिठाई घर में आबि कऽ भाईजी सब मिठाई ले, बड़ नीक मिठाई बनबै छथिन भाईजी, देख लियौन छियै। पापा, दाढ़ी बहुत यौ रसगुल्ला दियौ, दुकान पर। लेलक भाई? हाँ, देखियौ, ब्रेड पकौड़ा दै छियै गाँवके। ई भाई साहब बनबै छथिन, बुझलियै? जरूर आयब। अररिया चौक पर छै ने भाईजी? अररिया चौक पर भाई साहबके दोकान छनि। गरम गरम खुएता। देखै छियै कते नीक बनबै छथिन, ताजा ताजा। देखै छियै, मिठाइके जेहन क्वालिटी ढूँढब से मिल जायत भाई साहब लगमे छियै। देखियौ, रसगुल्ला सब, सबके तऽ मुँहमे पानि आबि गेल हैत। आँय? नहि भाई, हरि बोल। हरि बोल, हरि बोल। ला ने तू, ला ने तू, ऑर्डर रहक ने। कोन पान लेबक? 00 लगा दियौ दूटा। देखिए, अररिया संग्राम चौक पर भाई साहब के पान के चचा के दुकान छै, तऽ सबके आबि के पान खेबनि, चिन्ह लियौन। देखाइ देबै, पूरा दुनिया में देखै देखबै। गाँव के छै नार पुआटाल, देख लियौ। देखै छियै अररिया गाँवमे अछि, देखियौ लकड़ी चिरै वाला मशीन सब। देखै छियै, देखै छियै कते नीक सुन्दर लागि रहल अइ। जय हो बाबा, जय हो। देखियौ कते नीक पोखरि सब अइ गाँवमे, की कहू, बचपनमे कते नहाइ छलहुँ, आब डर लगैया जाइत पोखरि सबमे। देखियौ घर दुआर गाँव घरके कते सुन्दर लागि रहल छै, बाते गजब छै हमर मिथिलाके, बुझलियै। मिथिला मिथिला भाषाके संस्कार बचत तहने दुनू बचत, तऽ खास कर भाषा पर ध्यान दियौ, मिथिला पर, मिथिला नगरी पर। मनोर गाँवमे आबि गेलहुँ, छियै चल आगा। मनोर गाँव अछि अररियामे। देखियौ कते सुन्दर गाँव घर छै, छोटा मोटा मार्केट अछि, छियै। देखियौ सीधा ले भाई, सीधा। देखियौ बाबा के घर, जय हो बाबा। हैं आगा जेबो। जय हो बाबा, जय हो बाबा। देखियौ बाबा लऽ कऽ तैयार छथि गद्दा। कते दूर हेतै बाबा रही गाँव? अच्छा, आबिए गेल छियै ने, ठीक छै। बाबा मंदिर के डालि देलहुँ, अहूँके डालि देलहुँ। जय बजरंगबली, जय हो। ठीक छै बाबा। ननौर चौक पर बनि रहल है, पता नहि की अछि। देखियै ननौर चौक, ननौर चौक के पर आयल छी अखन हमसब। देखियौ गोरहा सब देख लियौ, देखियौ गोरहा गाँव के कते सुन्दर लागि रहल है। देखै छियै गाँव घर परदेसी सबके लेल अनमोल अछि। देख लियौ अपन अपन गाँव सबके। देखियौ, देखियौ शंकर इंटरप्राइजेज। राहड़ि के खेत सब अछि, गहूम के खेत सब अछि। देखै छियै कते सुहाना लगै छै, देखै छियै एकदम से नजरे अलग छै। बाबा चंद्रेश्वर नाथ मंदिर सेहो अहाँ सबके घुमायब। जय हो बाबा। देखियौ हम रही पर आबि गेल छी आ मुसहरी टोल छै, ओहि टोल पर जा रहल छी। देखै छियै कते नीक सुन्दर गाँव सब छै, देखियौ बाध बन सब, बुझलियै। जय हो, जय हो मिथिला, जय हो मिथिला, जय हो मिथिला भाषा। की भाई हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। देखै छियै गाँव घर के घर सब। देखियौ आम कते मजरल, देखै छियै देखियौ घर सब, देखियौ गोरहा। की करियौ, अपन मिथिला के बाते अलग छै, गजब छै। देखै छियै ई सब देखै लए मिलत। देखै छियै भैंस सब। अमरनाथ यादव रुका ने, कहै छथिन एम्हरे छै, देखै छियनि। चलू आबि गेल छी हम रही मुसहरी टोल पर, बाबा चंदेश्वर स्थान के नगरी में छियै। नहीं भाई, देख लियौ गाँव घर के सब किछु, ई सब देखै लए नहि मिलत, विलुप्त भेल जाइए। आब तऽ मकान सब बनि रहल छै। देखियौ घर द्वार सब कते सुन्दर छै, देखै छियै। देखियौ बड़ा नीक लागि रहल अछि, बुझलियै। ई नहि छै भाई, आगा ले तऽ आगा आबि जा, आबि जा, आबि जा। छियै आबि गेलहुँ हमसब भाई साहबके घर पर। देखियौ हमर भाई साहेब ठाढ़ भेल छै, देखै छियै। की हाल छै भाई यौ? देखियौ इएह हमर भाई साहब छथि, अमरनाथ जी, बुझलियै। तऽ देख लियौ गाँव घरके घर सब देख लियौ। हम भाई साहबके तऽ आबि गेल छी, देखै छियै बड़ा गजब अपन मिथिलाके बात। देख लियौ बढ़िआँसँ, देखै छियै आबि गेल छी भाई साहबके घर पर, देखै छियै। ठीक छै, आब राखि रहल छी। आब अहाँ सबके जखन जायब बाबा चंद्रेश्वर स्थानके सेहो दर्शन करायब। ठीक छै, चलू आब हमसब एलहुँ हेँ, आब कनि आराम करै छी। चलू ठीक छै, आगाँ देखायब दोसर वीडियोमे बाबा चंद्रेश्वर स्थानके। भाई हरि बोल, हरि बोल। चलो।